अच्छा ले चल जा। निकल देखी हे ई की बाबू कऽ रहल छियै अहाँ सुना ना हो ए निकल ले देखी अरे, देखी नीक नहीं होता बाबू देखी से आब केना कऽ घर चलत कते लोकसँ कर्जा पैसा मांगिए चलि तऽ नहि गेलै लाली हाँ बाबू रे बौआ एम्हर आ। माछ आनलहुँ हँ जे कहै छियौ से नीक जकाँ सुनल कर की? बुझली ने हमेशा खाय खाय नहि कर बुझली ने गई हमर स्थिति तऽ देखते छी की भेलो तोरा स्थिति के हो यानी तो किछु नहि देखै छी केना केना कऽ जोगाड़ पाती कऽ कऽ अनै छी आ तखन घर चलैए गे कते दिन तू एहिठाम बैसल रहबही कते दिन बैस कऽ एहिठाम ओ खेबही मतलब एतऽ छियै तऽ तोरा भारी लगै छियौ एना कहू ने खोल के कि चलि जो आब तोरा खोलि कऽ कहियौ खोलि कऽ आँय? कहियौ। तोरा खोलि कऽ कहियौ आँय गे एकटा बेटी बेटा होइ छै जे माय बापके दुख दर्दके बुझै छै आँय तोहर दुख दर्द नहि बुझै छियौ हम कथी आँ? बुझै छी? देह नेह नहि कऽ दै छियौ धोती नहि खींच दै छियौ कुर्ता नहि खींच दै छियौ पुतोह जकाँ तऽ कहिए दै छियौ जहिया से लियौ तहिया से गे तू हमर नहि कर बुझली ने हम जेना छी तेना गुजर अपन कऽ लेब लेकिन तू चलि जो अपना नैहर आह, सासुर बुझली ने हम अखन नहि जाय वाला छियौ जब तक ओतऽ के माहौल ठंडा नहि होतै हमरा गोतिया देह में झगड़ा भेलै हम नहि जाबो कते दिन कते दिन अहो नहीं रहै तऽ हमर हक नहि छियै तऽ हम नहि रहि सकै छियै गई हक सबटा छौ लेकिन स्थिति देखबी ना तोरा सब दिन चाही माछ नीक नीक खाना कतऽ से खिएबो तऽ नैहरा में लोक खैबे कतऽ से करै। खिएबो कतऽ से हैं? तोहर टेंशन लोक हमरा हंसैया तोहर टेंशन छौ ने कतऽ से खुएबू नहि खुएबी लेकिन हम नहि जेबो अखन एम्हर आ एम्हर एम्हर आ बाजा ना एम्हर आ ना तऽ सुन बौआ, हाँ हमर बात के बुझल कर ना हम बुड़बक छी तू नहि जे बुझै कहै छै हम तऽ बर्दाश्त कऽ लै छी गामके लोक सब की बजै छै से बुझल छौ तोरा हैं रे गाम के लोक सब सब रंग के बात बजै छी तऽ ओकरा पाछू हम नहि लगै छी तो की कहै छ से कहा एते देर से कथी कहै छलियौ हैं तो अगर घुमा रामायण सुनबै सुना छलियौ? सुना अगर घुमा फिरा के तो ई कह चाहै छ कि हम सासुर चलि जायब तऽ हम सासुर नहि जाय वाला छी अखन हम मिलऽ वाला नहि छियै भऽ सकै छै हम सालो भर रहबो अखन हमरा गोतिया दियारमे झगड़ा हइ झगड़ा बाझल छै हमरा सब दिन लड़ाइ होइए हमरा तोरा तऽ मालूमे छौ हमरा ब्लड प्रेशरके बीमारी है हम जब जाइ छी तऽ हमर ककरो बातो नहि सहल जाइए हमरा लड़ाइ हो जाइए गई हम तऽ एते एना जे एहिठाम बैसल रहबिही तऽ जेहो जमीन जायदाद छौ ने गोतिया दिया सबटा हड़पि ओ लेतौ उ तऽ केस फौजदारी लड़बै उ हक के ले लेतै हमर कोई नहीं लड़ लड़ अगर सकै सएह छै तऽ जो ने केस फौजदारी छै। लड़ हाय, किया न। जाउ हम हो किया जाउ कि कतऽसँ खिएबौ तोरा तऽ से हम चल जेबै तऽ जेना घर में चूल्हे नहीं फूकतै तोरा सूखल चीज चाही नहि तोरा सब दिन तरल बघारल सामान चाही खाय लए तऽ की भऽ गेल आँय आइ बाबू ई नेने अइहे आइ बाबू ओ नेने अइहे बाबू छौ तऽ ककरा कहबै बाबू तो छौ तऽ तोरे ने कहबो बाबू अपना आपके बेच के आनि आँ? देतौ तऽ- बेच के आनि देतौ आँय तोरा भोर में नाश्ता चाहबे करी हाँ, तऽ चाही ने। 11 बजे में खाना चाहबे करी फेर दोपहर में किछु खाइए लै छै वएह खाइ छौ तऽ भारी लगै छौ आँय? वएह खाइ छौ तऽ भारी लगै छौ देखी, भारी हमरा नहि लगैया लगै छौ लेकिन जतबे बाप के औकात रहतै तही अनुसार आ ने तऽ गै। खोल के कहिया देलहु आँय? कि चल जो सासु लेकिन हम नहीं जाए वाला छियो अखन हम अपन सुविधा देखब कि तोहर सुविधा देखियो हम नहीं जाएब आ बात रहलै बेटी खुआबऽ नहि छै के। हमर बेटी नहि छै तो हमरा तऽ कसाई बुझाइए छै। तो हमर बाप नहीं छै आँय? तो हमरा जन्मै नहीं ने छौ हमर एतऽ कोनो हके नहीं नहि छै नहि आब तोरा ठोठ पर हाथ दऽ कऽ भगा देबो तखन तो हमरा के इहो सोचले छौ कि ठोठ पे हाथ लगा के भगा देबो जहिया ई चीज दिमाग में चलि एलो कि ठोठ ठोठ में हाथ लगा के हमरा तू घर से बाहर कऽ देबा सासुर पठा देबा तऽ तोरा पर केस करबो आ तऽ हक हिंसा लऽ के आबिते रहबो बुझला आबि गेलै अपना औकात पर जब बाप अपना आँय? औकात पर रहतै तऽ बेटी किया नहि आबि गेलै हैं बाप रे एतबा आब खा लै हमरा छियै। गै। आ बेसी हँ सुन। कते दिन से छियो 8 महीना से छियो ना आ 8 महीना से ना रहऽ वाला तऽ 3 3 साल रहै छी अपना नैहरा में आ कहाँ कोनो किछु जे बजै बाप छै के औकात रहै छै ने तकरा लग हमरा नहि अछि झूठो के कहबै का गै, 8 महीना प्रताप दऽ के चलै जे छै 8 महीना तोरा कम बुझाइ छौ एहिठाम तऽ 8 दिन रहै छै ने तखन लोकके होइ छै जे हमरा बापके सब थूक देतै चलि जाइ छी हम नहि जानै छी आब हम बुझै छी जे किया तोरा जे है ओहिठाम सब भगेलको हँ बुझली ना के भगात हमरा के भगात हमरा आ गे अपने एलही से एलही आ संगमे जे छै से हँ हम मेजमानो के उठा के ओ ने आ नेमन मो के टांग गरऽ लगलो तोरा आई हो मेजमानो के उठा कम से के कम हम बेटी छौ हमरा कहै छ नीच उच तऽ कोनो बात नहि छै लेकिन दामाद के ने नीच उच नहि कहो सुन लेतो तऽ फेर कोई मरला पर लकड़ियो धरो नहि गतो हमरा नहीं चाही तोरा चाही। घर वाला तोरा से लकड़ी हाँ हम नहि चाहे वाला देख छियै अखन आब हमरा बुते एहि घर के गाड़ी नहि माछ अनलहुँ हुआ तऽ जा एक दर्जन अंडा लऽ के आब जेबै भात चढ़ेने छियै के आलू बैगन खतै लऽ के आब अंडा बनायब ओते दिमाग पर जोर नहि कतऽसँ? दे। कतऽसँ अनबै गे? जेबी में पाइ ह दोकान आँय? से लऽ के आबू जेबी में जे पाइ छै से तोरे ला रखने छौ खाइ लए तऽ मरबहु तऽ भिंडा आँय? पर लऽ जेबू तऽ लऽ नहि जेबै मरबहु तऽ भिंडा पर लऽ आँय? जेबू। लोकके जे आँय? कर्जा नेने छियै से कर्जा। कर्जा नहि सधेबै बड़का कर्ज कर्जा। खो कर्ज खोर भऽ कऽ हम मरब हैं हम पैसा अथी कथी अंडा लऽ के आबऽ जा किछु नहि हेतौ खिचड़ी बना ले ओ खिचड़ी दालि छेबे करू 8 महीना में कहियो खिचड़ी खैला हा नहीं तऽ आब खो हाँ, तऽ आब हमरा खिचड़ी। आब हमरा ना बुते ओ घर नहि चलऽ होइ छै। वाला छौ लऽ के आबऽ केना नहि नहि तऽ एकटा चलतै? काज कर हाँ जो कतौ बोनि करै लए हम किया कमाइ लए जो। नैहरा में कमाएब हम नैहरा में कमाएब तऽ नैहरा मे नहि कमेबै तऽ ना। सासुर मे कमेबै जहिया हैं? अपना पर होबै तहिया कमबै ये तऽ नैहरा में छी नैहरा में गे, हमरा तऽ कखनो के होइया कि हमरे बेटी छै तू ना, दोसर- हमरे बेटी छै दोसर के ताजा ताजा माछ मारा रहलै झाड़ो नहि फिरली हम दौड़ली भारी लागल हो गेलियो की हाँ ताहि लऽ कऽ जो हैं? तऽ- बुझली ना तऽ- आब कथी नहि गाना राखब कऽ रहल छियै चलि एली या आबि गेलै डोम्बा दमा सुनू ने इधर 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 सुनू आबि गेल डोम्बा कहू ना। दमा अभी ओनी गेल छलै ने पोखरि सन हाँ तऽ मछली जाल गिरल है माछ मराए है पोखरि बड़का मे? बड़का हाँ जिंदा जिंदा बाबू जा तऽ जा लऽ के आब जा कहियो ने। कनी। माछ मराइ छै पोखरि में 2 किलो लऽ लेब हाँ, जा। खाओ के मन करे ओना राति के बनले रहे मुर्गा हाँ बेसी कऽ के लऽ लीहन तर देबो काँटा निकाल के देबो नहि कर गरतो वस्तुर में आनि दियौ पोखरि में अपना ओहि- ओहि अथी भिंडा पर 2 किलो हाँ भऽ जेतौ ने हाँ मेजबान 2 किलो से भऽ जायत ने आराम से भऽ जेतै आँय आ नहि ज्यादा लेब तऽ आरो लऽ लेब आओर 1 किलो बढ़ा कऽ लऽ लेबै कोई जा ने दिक्कत जल्दी नहि, काल्हि बाप रे तक ओ तऽ आ बहुते मसाला भीड़ तसाला होतै पीस कऽ राख हम नहि जा। राखै छी बाबू बाबू बजै छै लेकिन करै छै रोज गोसा है लेकिन आनिए दे आइने दे अच्छा ले चल जा। निकल देखी हे ई की बाबू कऽ रहल छियै अहाँ सुना ना हो ए निकल ले देखी अरे, देखी नीक नहीं होता बाबू देखी नीक नहीं होता देखी आप तो नीक नहीं की होता कऽ रहल छी ए जाओ ना अपन पैंटो सब भीख लए के मांगा नहि छै। कि सीधे पठा देबै किछु नहि जे लुंगी में आयल छलहुँ हँ ए। ओहो फुल पैंट शर्ट हम एहिठाम कीन कऽ देलहुँ जाउ निकलू देख छियै ए निकलू ना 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 तो लकड़ी दिया नहीं होता दमा ए नहीं चाही समाज बढ़ एगो ने करब कहियो बुझलियै कि रे हाँ, जाओ। चलिए जा। बड़ तू ही कचले जाम नहीं